सुनल जाउ। 1990सँ पहिले जे राजनीतिक कुलीन लोकसभ छलाह से सत्तासँ दूर भेलाक कारणे मिथिला राजक मांग करैत अछि छथि। तऽ एहि सम्बन्धमे हमर जे मत अछि से सुनल जाउ कविताके रूपमे। कौआ केर पंचैती बैठल पहिल पाग अछि निर्णय भेल आ जनसेवा के काज करी किछु सत्ता लेल शतरंजक खेल। विष्ठा पर अधिकार हमर अछि विष्ठा पौष्टिक च्यवनप्राश लड़ि लड़ा कऽ खेलहुँ सब दिन गिद्ध नीति पर एखनो आस। लोक कहाँ अछि बाँचल बुड़िबक जे सुनि ली तै बात हमर बुझलक हमर चलाकी सबटा सावधान अछि गाम नगर। एक मात्र मार्ग अछि बाँचल आ भाषा पर किछु काज करी हम चलाक छीहे पहिलेसँ आ मिथिला राजक नाम धरी। हम कौआ मर्मज्ञ ज्ञान केर मुखिया मात्र रहब हमहीं आ ज्ञानक मात्र एक ठेकेदार हम बाँकी सब कन्हा कन्ही। गुदा मार्गसँ बाजि रहल छी गुदा मार्ग अछि देवक देल झूठ साँच किछुओ हम बाजब आ करब चलाकी सत्ता लेल। हम किनको मैथिल नहि मानब मैथिल मात्र हमर खन्दान बाँचल आब प्रपंचेटा अछि पापी पेटक करी निदान। हम छी दागल साँढ़ प्रतिष्ठित आ ढेकरब अछि भाषा केर मानक आ हम जे लिखलहुँ सत्य शुद्ध अछि अछि अशुद्ध लिखल जे आनक। हम मैथिल छी महामनस्वी मिथिला पर हमरे अधिकार हमर दुष्टता जग जाहिर अछि मिथिला केर हमहीं रखबार। धर्मक आड़िमे बैस खेलहुँ हम मलपुआ घृत आओर मलाई दुरुपयोग केलहुँ क्षमताके सत्ता छली हमर भौजाइ। धर्मक नेता मिथिला नेता सब दल केर हम नेता छी आ बुड़िबक लोक बात नहि बुझए हम ज्ञानक विक्रेता छी। हम अनाथ छी जगन्नाथ नहि रुसली हमर अपन भौजाइ आ एक बेर पुनि चालि चलब हम मिथिला राजक देबै दुहाइ। जय मिथिला। वाह वाह वाह।